बाबू सबके खुआबथिन भरि पेटके सोहारी तरकारी, भरि पेटके सरकारक तरफ। आटा आबै, मगर ओहि आटामे पिलुआ रहै, सड़ल आटा आबै 5 बोरा। जे मौगी नीक रहै से नीकके चालै, आ जे नहि नीकके चालै सबटा सैन दै। तरकारीके लोभे हम की जान गेल, हमरा तऽ आगू जे एलै से भइए गेलै। आ ओ सब सानै बेलै करै, आ सबके एते एते थाक सोहारी तरकारी सोहा सरकार तरफ ओहिठाम बाँटल जाय, आ सब खा, सब बेलै पकबै सानै करै। आ तकरा देखियौ पूजा करैत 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 बेचारा। तऽ हमरा कहलखिन कि देखऽ देलियै, कहलखिन नहि ई घुसना होइ छथिन ई अहाँके नहि। आ ठीके चोरबै दुआरे हम की करियै, तीनुआ जे पहिरै छियै तही पेटीमे कऽ राखियै। एके गो रहै पेटी, 5 गो रहितै तहन एगो पेटीमे कोइके राखितियै, पेटियो तऽ एके गो रहै, नुओ तऽ एके गो राखियै। ओहिमे नुआ 10 पल्ला कतऽ ब्लाउज एते पहिलुका लोक ओते नहि रहै, डोरिये पथिया लए कऽ बाँस लए कऽ सब चीज करै। अहाँके बाबूके भरि गामक महादेव जे रहै से जे जगमे एखन होइए ताहिमे राखि कऽ पूजा करथिन। पौती हिनका जगमे होय, पौती जगमे होय तहीमे करथिन। मुखिया जी अङ्गनामे जे जग करै जाय ओहीमे भगवान सबटा रहै, आ सबको पूजा करथिन, सबको जाओ घंटी नहि करथिन, भोग नहि कर। धोबी घाट हुनकर कपड़ा आइ तक गेलै, कल इनारके पानि ओ पीलखिन, हुनका अपन कल एहिठाम रहै। एखन ई सब भोथिया देलक इनार, इनार कल कहै इनार एहिठाम सरकार तरफ हमसब 2 लोग हैं से 2 गो इनार रहै, हमसब ओहीमे सब करम करियै। बाबाजी पोखरि जैतियै से होइतै तऽ रातिके पानि भरियै, अहूमे उघैनसँ अहूमे भरियै। नहेनाइ पुरुष सब उड़ाहै, पानि की सुन्दर। बाबा खाली पानिओ पीथिन ओहीके इनारेसँ एकदम जे होइ से गंगाजल ने भेलै। जेना सिमरियासँ एखन आनै छियै से ओ बनल रहै, ओहिमे ककरो 8 महीना पूरा नुआ खींचल जेतै। लहरा ततेक सुन्दर अहिना मन्दिर जकाँ कर इनारके देखने नहि छियै, इनार घेरल रहै, कोरे इनार देखने छियै, पैसल नहि छियै ओहिमे, हमसब पैसल छी। जहिना ई एखन पड़ैया तहिना पताल तक कोरै छै। हमरा गाममे जे कोरैत रहै तऽ हम पैसि जाइए, किया तऽ सीढ़ी पर चढ़ि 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 तर जाय, आ सब कहै पूत आवाज आबै, कहै पूत आवाज आबै। आब कोनो चीज एखन डोमा घर लग हैत, एतऽ हैत, एतऽ हैत। आ ई कोरबै लोक अङ्गने अङ्गने, पहिलुका लोक मोढ़ा दै कोरा दै पानि दुआरे। पोखरि ओते नहि होइए, इनार खायत कम खर्चा होइत हेतै ने मिल कऽ। आब ई भरि गामक छै तऽ हो इनार कोरा जगहो दै, सब चीज दै, ईंटा दै, सरकारके फोन करै, सरकार मदद करै, सब्जी बाउल ईंटा ओ हेलऽ ओहू दिनमे करैत होइ। आ अपनो भट्ठा लगबै, अपनो लोक सब चीज करै। आ ई पुरखे बेसी करै, आ जकरा ई कोरऽ आबै इनार बड़ सुन्दर, ओहिमे पैसैमे लागल तते तर तक कोरै छै आ उड़ाहै। ई सब खाली ई सब हमरा सबक घरवला इनारे पोखरि उड़ाह नहि होइ, ढेकुर लगा दे, आ ढेकुरसँ थाल ओ माटि कोनो चीज एगो सुइया जे हरा जाइ से बाहर कए लै, लोटा थाली जकर खसै से बाहर कऽ ओहिमे पैसै जे इनारमे पानि उड़ाहि कऽ तऽ एके मनुख एखन पैसतियै तऽ एके मनुख पानि आ सुखै नहि। तैँ कहै भगवानके वरदान देल, भगवानके वरदान देल। पता पता आब ओ पानि कतऽ आब तऽ नदीमे किछोमे अथी कए दै छियै तऽ ओ भए गेलै अशुद्ध। कलक पानि अशुद्ध एखन चाम दै छियै, कतेक की जमटा ममटा दै छियै। ओ कलके पानि 9 टा कल रहै अहू गाममे, लाल गड़ेने रहै, इसकुल पर रहै, भगौरमे रहै। ओ कहियो घोँट भरि पीलखिन? पोखरिसँ आनथिन, पोखरिसँ जाहि हिसाबे आबै ओहीमे भानस करथिन, ओहीमे ओ स्नान, ओहीमे सब चीज, ओही लए।